चलू चलू। अरे हां दोस्त यो। हां दोस्त कहियो ना। हमरे my से तेल खरीद ले लेबै त कोनो बेजा? कोनो बेजा नहीं दोस्त। सुनू जाओ। हां ठीक। अहाँ के my. हां। आ हमर my के छी? एके my. एके my. चलू चलू। आ तेल खरीद ले लेबै तकर बाद आइए क्रिया खेबै। आइए क्रिया खेबै। हम त कहै छियै किछो चोरा लिअ। नहीं दोस्त आइ क्रिया खा लेबै। आइ से कान पकड़ के ओतऽ उठ बैठ कर लेबै। आइ से हम चोरी नहीं करब। सुनू दोस्त। हां। हम एकटा गप अहाँके कहि दै छी। आइ तक अते दिना चोरी के कोनो भावन देखलियै? से त नहीं छै यार भावन से नहीं। चोरी में नहीं छै बुझलियै ने? अगर भावंश रहते चोरी में सब त चोरिये करते ना। बाप रे कते गुड बात कहै छी। हां तै दुआरे हम कथि कहै छी? हां। आइ से चोरी। हां। चोरी में भावंश नहीं छै दोस्त। चोरी करनाइ कहाँ न कहै छै महा पाप। पाप पापो से बड़का पाप बुझलियै ने? तै दुआरे हम कथि कहै छी दोस्त? आइ से फनीलाल आ रामलाल चोरी छोड़ देते मैं से आशीर्वाद लेबै। आ भला आदमी के जिंदगी जी। आ भला आदमी के जिंदगी वही में बढ़े। लेकिन दोस्त एकटा बात छै भला आदमी के जिंदगी जी में बहुत मजा। मजे नहीं छै बहुते मजा छै दोस्त। चलू चलू दोस्त। हां मैं गे मैं अगे हमर फनीलाल दोस्त ले कोना छी गे? हां की कहै छी? अरे तेल आ सिनूर लगा तेल खैर चढ़ेला हमरो या दोसो के दै। हां हां। ए फनीलाल दोस्त छौ तो? हां मैं गोर लागै छियौ। हमहूँ लागै छियौ। जुग जुग जीविया जितिया दिन छै ना आयल। हां my कहलियै ना ना एली कतऽ भेटलौ? ई कहलकै कि हम अपना my से तेल खरीद लेबै। हम कहलियै चलू ने हमरे my से लए लेब। अहाँके my हमर my हमर my अहाँके my. कहलकै कि दोसर के my हमरे my दोसर धिया पुता हमरे धिया पुता। दै बीच में दोस्त एकटा बात कह। कहू ना। दोस्त के बोरिया हमरे बोरिया हमरे मैं नहीं सुना दोस्त। हां दोस्त बाप। अरे दोस्त। हां। देखै छियै my के कलेजा कते नमहर छै। माना पड़त ले। ए ककरा ले my धन संपत्ति कमबै छै? हमरे अहाँ ला ले। हैया देखी ठीक है राखनै छलियै वरिया। पहिने एकरे दही। नहीं दोस्त पहिने अहाँ लिअ। नहीं पहिने अहाँ लिअ यार। दोस्त अहाँ का पहिने मानते तब ने भेलै my बेटा। जय जितमान बाबा। जय जितमान बाबा। हमरा दुनू गोरा के दोस्त के दोस्ती यारा सब दिना रहो। दोस्तों के लगा दी मम्मी टिका लिए ना। ए कहै छी ने my के हाथ आशीर्वाद पर पड़ै छै। ओकरा लाभली पर तो दोसे के ना देबो। ना ठीक बात छै दही ना। आ और हमरा आर के my एकटा काम की कर लियो। हमरा आर के आप सब दिन के लागी सुधरि रहल छी। कतऽ गेल रही से? हमरा आर के पहिने चोरी तोरी करै छलियै ने। हां। आइ हम क्रिया खेबै हम या दोस्त। दोस्त कहै छै चोरी करला से एहि दुनिया में ककरो भावंश न भेलै ने हेतै। अगर होइत रहितियै तऽ सब गोरा चोरिये करतियै। ताहि दुआरे हम या दोस्त कहलको दोस्त। ओहि बेरा जे खसी चोर में पकड़ा गेलियै तोरा जे पैसा तीरऽ पड़लो गरिमाना डन 16,000। हां ई बर्बाद हमरा क्या देना रो। ले ले ला जल्दी ला। कोनो भाषा चोरी धंधा छोड़ दही नीक धंधा पकड़ ले लोग रहबी लोगो बजेतो। आइ से तोर आशीर्वाद पड़लो ने। हां। आइ से हम रामलाल दोस्त आ फनीलाल आइ क्रिया खेबै पीढ़ी पर। जाहे भगवान चोरी करे ले धंधा छोड़ दी है नीक रास्ता पकड़ लोग है भी। नीक हा रास्ता जे रास्ता में कतो कांट कुछ नहीं हेतै से रास्ता पकड़बै। से नहीं तो नीक लाइन नीक रास्ता चलबी ना बढ़िया लाइन जे रोड पर घिंचल हेतै तै लाइन से नहीं कहै दोस्त। सुन अते अरे टिका ले पहिने टिका लिया अते दिना दोस्त। हां। सगठे के भगवान एके भगवान है छै। एहिठिना तुलसी चौरा छै ने। हां। एहिठिना सुन न कह जितमान बाबा की जय। जितमान बाबा की जय। हमर चोरी पानी धंधा छोड़ा दे। हमरा के चोरी पानी धंधा छोड़ा दे। नीक लोग हमरा आर के बना दे। नीक लोग हमरा आर के बना दे। नमस्कार करते हैं। नमस्कार। नीक लोग त दोस्त फेर एंड लवली लगा लेबै नहीं हेबे। नहीं सुनू नीक से ककरो ने खैटा खड़ उठेबी ने ककरो चोरेबी ने ककरो से लड़ाई मार करबी त लोग चलबी ना तो ओकरा कहै छै लोग नीक कहते नमस्कार यो राम। हमरा के क्रिया खा लियो मैं। हां क्रिया खा ले दोस्त। सुनू एकटा गप। आज जितिया भगवान जितमान भगवान के पर्व छी। हां। आइ से क्रिया खा ले जे ककरो एकटा खड़ नहीं चोरेबै चोरी नहीं। वएह कहलियै my go. हां। हम हमरा के रास्ता चलै छलियै त कथि कहै छै है देखी रे छोरा और है देखी छोरा सब जाइ छै। छौ। से नहि, चोरबा सब, चोर नरहा सब। रामलाल आ फनीलाल चलि गेलो डका डाले ला। आ सब अपन खसी पकड़ी के अपना घर में कराई। ककरा दुख देतो या नहीं देतो से कह दे। हाँ। आइ से क्रिया खा लेबी नहीं करबी हाँ। त कहता अब ककरा सुख देतो ई सब जाय हाँ, छौ। कते देखी अरे बाप। रामलाल बउआ या फनीलाल बउआ देखी सुधरि गेलै कते बढ़िया। बाप या सुधरि जाओ। सुधरि या, जाओ, चलू क्रिया दो। खा ले। हाँ खा ले के माय। जो हे तुलसी महाराज, हमरा कहा सही छै से जितिया जितमान बाबा के पावन अवसर पर हमरा का हम रामलाल आ हम फनीलाल दोनों आदमी दोस्त जे छै से आप चोरी चपाटी आय से छोड़ रहल छौ। छोड़ रहल छियौ। आ भला आदमी के जिंदगी जी रहल छौ। जी रहल छियौ। तू सहारी हो। हाँ तू आशीर्वाद द। चलू दोस्त चलू चौक पर पान तान खाबे। हाँ चलू।